अपने सब देख रहल छी ई पुल के दृश्य जे खारो नदी में पड़ैत अछि और ई हुलाकी राजमार्ग में पड़ैत अछि। ई पुल से कनी अगाड़ी जाके पुल से नीचा में एकटा पुल चौक अछि जे एठाम के आदमी सब मिल के बनौने अछि। और ई अछि ई रोड हुलाकी राजमार्ग राजविराज से जुड़ल अछि। राजविराज से बिरौल पुल चौक पकड़ी होइत जाइत अछि जकरा कहै छै कंचनपुर रोड। और ई दृश्य छी पुल चौक के। ई पुल चौक के जगह पर एहि से पहले कुछ नहीं छल, पूरा सुनसान छल। मरल आदमी के एठाम जलबै छल, नदी के पानि बहै छल एहि दना। दिन राति कखनो आदमी एठाम आबै से डरे छल। और ई पड़ैत अछि राजविराज नगरपालिका वार्ड नंबर 10 में। ई पुल चौक अछि, एकर नाम राखल गेल अछि पुल चौक। बिरौल पकड़ी पुल चौक बिरौल पकड़ी के बीच में पड़ैत अछि ई। ई पुल चौक के पूब भर पकड़ी गांव अछि, पश्चिम भर बिरौल अछि। के शुभ नाम की अछि? हमर नाम मनोज कुमार यादव, घर पकड़ी महदेवा 1 नंबर वार्ड। और ई चौक जे छै बनला कते दिन भेलै चौक के? ई चौक बनला लगभग 7 बरस भेलै। ई चौक बनला 7 बरस भेलै, लेकिन ई चौक पर एहिठिना जे छै नहि कुछो रहै। एहिठिना एकदम हिलो तिलो एकदम बहैत रहै, खाड़ो नदी रहै, कुछो नहि। एहिठिना कोइ मतलब ककरो अथिए नहि रहै जे मतलब चौक लगतै कि नहि लगतै। एहिठिना ककरो मतलब नहि रहै जे लोक विश्वासे नहि करै जे चौक लगतै एहिठिना कहि कऽ। फिर भी एहिठिना 7 बरससँ हमसभ आयल छियै, एहिठिना चौक लगेलियै आओर धीरे धीरे अखनी चलि रहल छै। आओर ई दोकान सब जे छै देख रहल छियै अहाँ सब जे देखबै, ओ सब दोकान सब पछाड़ी गेला एलै, सब दोकान सब एलै, 10 आदमी 20 आदमी सब दोकान सब एहिठिना करि रहल छै। एहिमे चौकमे सबसँ फर्स्ट दोकान केकर छी, तकर नाम सबसँ की? फर्स्ट दोकान हमर छी, मनोज कुमार यादव, राम मदिरा पसल। ई अहीँके दोकान ई छी? हमरे दोकान छियै। आ सबसँ पहिले ई हमही आयल छी एहिठिना। तकर बाद चाय दोकान एलै, किराना दोकान एलै, साइकिल दोकान एलै, तकर बाद नीरज ट्रॉली बैंड डीजे सेहो खुललै, हार्डवेयरो खुललै, मासुक फसल खुललै, रिसोर्ट खुललै। आ ई चौक बनैसँ पहिले एहिठाम जगह केहन हिसाबसँ छलै? जगह एहिठिना एकदम पालानी परती पराटके कतहु कुछो नहि, एकदम बहुत प्रेरके बसारा छलै एहिठिना। दिनो देखार लोकके डरे आबैत एहिठिना, तेहन जगह छलै डराउन। तऽ एहिठिना आबिकऽ हमसब रहऽ लगलियै। तब एहिठिना बाटो केना छल? रास्ता बाटो बाट एकदम हिलो छलै, दिनो जाय आबैके ओतऽ ठहरन रहै, बॉले रहै, बारिश महीना एकदम हिलो हिलो, ककरो जाल नहि हइ देना, तेहन तरहसँ एकदम खराब बाटो सब छलै। और ई पुल छल कि नहि छल पहिले? ई पुल पहिले नहि छलै। पुल एला लगभग 4 बरस भेलै, 3-4 बरससँ पुल देख रहल छियै हमसब। ई 3 बरससँ पुल स्टार्ट भेलै, 4 बरस स्टार्ट भेलै, लेकिन बनैत बनैत ई 2 बरसके भीतरमे जे छै ने पुल बनलै। पुलसँ पहिलुकबा कुछ जेना बौआ बुच्ची विद्यार्थी सब स्कूल कॉलेज पढ़ै लए जाइ, ओहि सबके समस्या कुछ रहै केना? स्कूल कॉलेज जाइत रहै तऽ बाढ़ि आबै खाड़ोमे तऽ ओकर गार्जियन कन्हा पर टपबै कता तब जाइ। कोनो भी एम्बुलेंस सेवा ई सब नहि आबै कता, पानी गाड़ी आगि लगै ककरो घरमे से सब नहि आबै। ओ सब ओहि दिना हाईवे दिना राजमार्ग दिना आबैत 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 आबै, नहि तऽ नहियो आबै। ओहिना ही घर द्वार हमरो घरमे हमरो आगिओ लागल छल तऽ ओहि टाइममे कोनो गाड़ी ताड़ीके सुविधा नहि छलै। ओहिना ही हाथे ताथे से बुतेलकै सब आदमी जे जेना भेलै। और ई चौक बनल कते दिन भेल? चौक बनल तऽ 7 बरस एला भेलै, तऽ लगभग 6 बरससँ बुझियौ ने जे चौक चलि रहल छै। 5 बरससँ नीकसँ चलै छै, 5 बरससँ नीकसँ चलि रहल छै, यानी 25%मे। ई फिक्स कते बरस? तबो 6 बरस? हँ, 6 बरस, 6 बरस। तऽ ई चौक बनलासँ एहिठाम रोजगार केना एतुका आदमी सबके रोजगार मिललै और खुशी छै, चासो छलै चौक बनबै लए कि नहि छलै? से बात छलै चासो। रोजगार जब बेरोजगारी आदमी सब एहिठिना आबिकऽ रोजगार करलकै तऽ ओकरा जे छै कुछ आमदनी भए रहल छै, ओकर घर खर्चा चलै छै। आओर एहिसँ आगुओ जे छै ओहिसँ बेसी होइवला छै। आब ओतेक दिन तऽ नहि कुछो रहै तऽ 25% पे गेलै। आब तऽ पुल बनलै, रोड बनलै हुलाकी राजमार्ग, तऽ आब जे छै तऽ आओर ने हेतै 100% आदमीके जे छै ने अथी हेतै, रोजगारी मिलतै। और एहि चौकके की नाम अछि? एहि चौकके नाम छै पुल चौक। खाड़ो पुल चौक। खाड़ो पुल चौक। जी। पुल चौक की खाड़ो पुल चौक नाम अछि? मतलब ओना तऽ पुले चौक कहै छै, लेकिन खाड़ो लगमे छै तऽ खाड़ो पुल चौक। ए, पुल चौक। और एहि चौकमे सुविधा की की अछि? सुविधा मतलब फर्स्टे हम एलहुँ तऽ इएह दारू दोकान देखै छियै ने, ई हम मदिरा पसल, ई हमरे भेल। आब एहिठिना लॉकडाउनके कारणसँ दोकानमे पूँजी पैरा नहि छै कोनो, एखनी गाड़ी साड़ी नहि आबि रहल छै राजविराजसँ कोनो सामान लए कऽ, माल सामान नहि तऽ दैतियै। आओर एहि चौकमे सुविधा सब किराना पसल, हार्डवेयर, चिया पसल, साइकिल पसल, मोटरसाइकिल पसल, तऽ नीतीश ट्रॉली बैंड, डीजे, ई सब सब भेटै छै। तऽ अखन अखुनका अवस्थामे कोनो किसिमके समस्या तऽ नहि अछि पहिलुकबा जकाँ? पहिलुकवा जकाँ तऽ समस्या नहि छै अखनी, लेकिन ई लॉकडाउनके कारणसँ किछु मुछ समस्या भए रहल छै। कोनो भी सामान नहि एहिना आबि रहल छै जगहपर, हमसब जाइ नहि छियै लाबै लए, नहि मिल रहल छै अखनी, बाजार दोकान बन्द रहै छै, ताहि खातिर जे छै समस्या लॉकडाउनके कारणसँ छेबे कर रहल छै। लेकिन ओना कहबै तऽ कोनो समस्या नहि छै एहिठिना, आओर विशेष सब चीज मिलबे करतै, ई समस्या कोनो चीजके नहि रहतै। ई चौकके पूर्व आओर पश्चिम भर कोन गाम पड़ै छै? पूर्व भए गेल पकड़ी आओर पश्चिम भए गेल बिरौल। आ ई पुल जे छै 10 नम्बर वार्डमे पड़ै छै, आ नगरपालिकामे 10 नम्बर, राजविराज नगरपालिका 10, आओर उत्तर भए गेल कदमा। एहि बीचमे 3 गामके बीचमे ई चौक छै, 10 नम्बर वार्ड, नगरपालिका राजविराज 10।